कहलू ठल्ला कऽ लै लए, ठल्ला नहि केलक आ साइकिल पर लटकल छी। तोरा कहै छलियौ ने ठल्ला करै लए। एलही बौआ रे? हाँ बाबू, हो इहे गली में घर है, आब जल्दी। इएह गली में? हाँ। चल लगा दे बढ़िया से ताला मार इधर दियो। सुना, आ वहाँ पर जाए के बाद खाए खाए ला नहीं हल्ला कर लिया, जब हमरा भूख लागले भूख लागले। यो ढोरा बाबू, यो खोचारल बाबू। आय आय आय, के छिया? देखै छी? आय, के छी? दिने में ई मुंह बाबि के सुते है। के छिया? यो हम चुल्हाईपुर के चुल्हा छै। ओ चुल्हाईपुर के चुल्हवा जी। हाँ, हाँ। आउ, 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 आउ। अब अरे यहाँ सब दुनू भाइया चलि एलियै तऽ बाबूजी के किया छोड़ि देलियै? ओकरो तऽ नेने अबितियै। बैसू बैसू बैसू। भाई नहीं है बाबूजी। आय? ई हमर बाबू भेले बाबू। ओ ये हाँ बाबूजी छथुन अहाँके? हाँ। बैसू अपने सब बैसू। अरे कोनो तरहक दिक्कत नहीं ना भेल अहाँ सबके रास्ता पेरा में? नहीं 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 समधी जी, कोनो तरह के दिक्कत नहीं भेल। हमरा एकटा बात समझ में नहीं आबि रहल हन कि अहाँ के बाबूजी एते छोट किया भऽ गेलखुन? बता दो हमरो। देखियो बात ई है कि बाबू हमर पहले फौजी में छले, बुझलियै? हाँ। बॉर्डर पर जे लड़ाई भेले ना, हाँ। तो दुश्मन तरफ से जे तोप छुटलै, फायर। बाबू अभी दुश्मन नहीं है, दुश्मन बाद में एते ना, अब तो तू रिटायर भ गेल है ना। बैठू ने अहाँ। की कहियो बौआ, आदत जे पड़ि गेल है ना बंदूक उठबै के, हाँ, हाँ। से अखन तक नहीं छूटे आबिया। तो आब उ युद्ध खत्म भ गेलै, बैठा तू, आब तू रिटायर भ गेल है। बात मतलब सुबह लगले है हिनका। सुबह अभी तक लागले, बुझलियै? हाँ। तो दुश्मन तरफ से जे तोप जे छुटलै, हाँ। ओहिमे बाबू हमर चपा गेलै, ओहिके आ, लपेट में हिरो चलि बा। एलै। बहुत डेंजर जे हिनका साथ भेलै क्या हादसा। एते छोट भऽ गेल? ताहि दुआरे बुझ हमर बाबू छोट भऽ गेलै। चलू हटाओ, छोट बड़ के कोन बात है, नहि जब तऽ तोपे हमरा- चले बेचारा के जान चल जेते, ई तऽ बच गेल। जान बचि गेलै, नहि बुझे तऽ इहे जानै बड़का छियै, बात है। शादी टाइम में 7 फीट के रहथिन। ओ हाँ, जब हाइट हमरा से हाइट शादी छोट भेलै भऽ गेलै, ओहिसँ कोई दिक्कत नहि, की बुझलियै? जिंदा तऽ है ना। जी, चलू। समझी? हाँ। आब तऽ सब बात भेलै, आब लड़की के बोलाइयो ने कनि देख लेबै। ओ शुभ काम में विलम्ब कोन बात के, अखनी बजा दै छी। हाँ। बजाओ बजाओ। बुझनी आँय? गेदाय। समधी? हाँ। अहाँ बचिया के जे नाम दऽ के बोला रहल छियै से हुनका मम्मी कहाँ गेलै अहाँके कनिया? अरे हमर कनिया जे छै ना, ओकरा छै बच्चा होनहारी इएह महीना में। बच्चा होनहारी? हाँ, उ कहिया होतै ओकरे गेलै हन चेकअप कराबै लए। अहाँके अखन तक बच्चा होइते यऽ? की करबै, अरे पिछला साल एगो बेटी के बियाह केने रहियै। हाँ। तऽ फेर एकटा छौड़ी के जे जन्म भऽ गेलै, बुझलियै? आ फेर जे है, फेर जे ई अगिला साल केने रहियै ओ लड़की के शादी, हाँ। ओहो में एकटा बच्चा के जन्म देलकै हमर कनिया। बच्चा हिनका भऽ हाँ। गेलै। बाबूजी, एक तरफ सरकार जे कहि रहल है जनसंख्या पर कंट्रोल करो, जनसंख्या पर कंट्रोल करो, अहाँ जे एकदम धरेने छियै, एकदम 1200 रहिया पुरेने छियै, आँय? ई सब पर ध्यान दियौ कम से कम अरे जनसंख्या पर। ध्यान तऽ दैते छियै, लेकिन की अहाँके करबै? पता है कि अपना देश में कते जनसंख्या भऽ गेल हन, उहे के कारण गरीबी भूखमरी सब कुछ पैदा भऽ रहल है धीरे धीरे। आँय? अहाँके मैम एहि बात के बुझैत होतै, कंट्रोल करे के कोशिश करै छियै लेकिन नहि भऽ पबै छै। समझी तऽ इएह अहाँ ने करबै। आब तऽ कंट्रोल, देखै छियै एक पर समझी एक नहि दवाई करथिन। चलि गेलै, एक पर एक सुइया चलि गेलै, लोग सुइया लऽ लै है, दवाई लऽ लै है। समझी नहीं, आब कहे के कहू, मतलब ई है। 11 गो बच्चा कंट्रोल अहाँके करै के लिए। भेल आ अखन शुरुए यऽ, अखन कतेक हैत कोई गारंटी यऽ? तऽ अहाँ वएह तऽ दिक्कत ई सब पर है ना। कंट्रोल करा लिअ, नसबंदी करवा लियौ माय के कऽ दियौ। ठीके कहै है हमर बेटा। ई तऽ बौआ ठीके कहै छथिन। छोटा परिवार रहत तऽ सुखी रहत, सब तै कुछ कऽ रहत। समझी, आ जादे अहाँ रहत तऽ ओकरा सोचियौ एहि पर। पढ़ाबे में, लिखाबे में, पालन पोषण करे में तऽ कहाँ से करबू तऽ धिया पुता के? जते अहाँ सोचबै समझी। चलू आब तऽ हमरा से मिस भइए गेलै, समझी, जते आब धिया अहाँ- पुता से नहि होय। अहाँ जते ठीक सोचबै छै। ओते समझी नहि ने बात सोचथिन। में खत्म कर, चलू बचिया के ठीक है, बजाओ। बजाओ बजाओ। अच्छा ठीक है, बोलाइए। गेदाय गे बुझली। यह देखियो हमर बचिया के। अच्छा यह बचिया इहे बचिया भेलै? हाँ, पूरा जे है my पर गेलै हन। एहने हिनकर माय छै। हाँ। लड़की तऽ बाबू? ठीक है ना? हाँ। से छोड़ा केना करै छै? हे, हम चेक करै छियै। गए डुप्लीकेट है कि ओरिजिनल? नहीं है, जानिए ई हुनकर जे घर वाला भेलै से। चल गोर लाग, गोर लाग, गोर लाग, सब आदमी के गोर लाग। नीके रहू। खुश रहू। गे आय। आ हुनका कहले तू छोड़ देलही। बाबू लेकिन उ तो हमरा से बहुते छोट है, त हुनका हम केना गोर लागे कि उ हमरा न लगथिन? गे तू मत हिया हाइट में न छोट छत छथुन उ, हैं? हाइट में न छथुन छोट, लेकिन बड़ है उ भेलै तोहर ससुर, हिनकर सै भेलै, हाँ हमर समधी भेलै आ हिनकर बाप भेलै, बुझली? तो गोर लागिए। गोर हुनको लाग। चल आब ई बैठतै कतऽ? अच्छा समझी एहन करू, अपने जे है पत्नी के गोदी में चलि जाइए। किया कुर्सी सब नहीं है की? चारे टा कुर्सी है, की करबै? चारे टा है। केहुना तऽ एडजस्ट करे पड़तै ना। हाँ हाँ कने तो एडजस्ट कर। पत्नी के गोदी में चल जाओ। दाय बैसू। बैठू ठीक से। तऽ कनिया नाम की भेल? हमर नाम बुधनी छै। बौआ पढ़ाई लिखाई में पूछलक? जे सब पूछे के है खरियार के पूछ लियो, बाद में नहीं कहब, बुझलौ कि नहीं? पढ़ल लिखल कते छियै? एम बी बी ए कैले छियै। अच्छा। पढ़ाई में तऽ कोनो कमी नहीं केने छियै, बुझलियै? खाना पीना में की सब बना लै छियै? खाना में बैगन के चटनी, आलू के चटनी, भिंडी के चटनी सब कुछ बना लै छियै। खिचड़ी सब। आ आम के चटनी जे पीसैया हमर बेटी तऽ मन करे हाथ के चटते रहू, तेहन के पीसैया जे महीन कऽ कऽ, केहनो मसाला के हलम हल कऽ की कऽ भेल पीस कनिया? दैया। लेकिन बाबूजी तखनी से छींक रहल है, की सर्दी जुकाम भऽ गेलनि की? एकरा तऽ 20 दिन मना केलियै जे भोर के नहि नहा। महीना में एके बेर नहाय छियै, 2 दिन 3 दिन नहा लेलियै तऽ हमरा सर्दी भऽ गेल। अच्छा घर अंगना के सफाई सब कर आबैया ने? हाँ। आ सिलाई कटाई बुनाई सब ई सब जनै छियै? सब करे आबैया। बौआ बड़ चिकन हो कनकनिया, बड़ सुंदर हो। है ना पसंद अहाँके? हाँ हाँ हमरा किया नहीं रहत। जब बड़ बुजुर्ग पसंद कइए देलकै तऽ फेर जे है एहिमे अहाँ जे छै से तऽ कनि बाबू, एतऽ बात ठाढ़ की? होउ तऽ। हौ बाबू। रुकू। हाँ बौआ। बीच बीच में छींक रहल है, एते देर से छींक कनिया छींक के। अहाँ कनि खड़ा होइयो तऽ। बुझा जकरियाल है सर्दी से यौ। दवाई तवाई नहीं करेलियै? अरे मना कहैत रहै छियै, बुझलियै? आ देख मार लियौ दे, बढ़िआँ से। भिनसर के मारो एक बाटी के पी ले है। रे बौआ। हाँ। देखी ने रे, ठीक छै? सब ठीक है कन? अहाँ चला के फिरा के बजा के भुका के सब देख लियौ। चल चल तऽ कते छीकै छै समझी, दवाइ देतियै रहे के। चलियो तऽ गोल गोल। गे अखने तोरा की भऽ गेलौ गे? कुटुम एलै ने अंगना में, आ तू जे है छीकनाइ आ खसनाइ चालू कऽ देला। बाबू एकाएक हमरा एना हुअ लगलै। एकाएक एना हुए लगलै? बैसू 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 बैसू। देख ले। सब दिन के आदत है, जखने नहाय भिनसर का कि छीकनाइ चालू अरे कऽ कोई दे। बात नहीं, छोट मोट होतै सर्दी खांसी है ना। नहीं जानो काकी दालि छौंकै छलै ने। हाँ। ओहि से दक ना लागि भऽ गेल गेलै, दक होतै। हाँ। पसंद आयल ना हमर लड़की? हाँ हाँ बड़ आय। सुंदर है। समझी। आबू आबू आबू। तब हम अहाँके पसंद छी? हमरा अहाँ बिल्कुल पसंद छी, बहुत अच्छा छी। केकरो साथ अहाँके चक्करो चले है? चक्कर नहीं नहीं, चक्कर तक्कर हमरा आइ तक ककरो से नहीं चलल। बाकी जे है हम लड़की से हमर दोस्त छै, सहेली छै, आ लड़का सबसे नहीं, बिल्कुल नहीं। सेहे होबे के चाही। आ नहीं अहाँके दिल में कोई है तऽ बता दिया कि हमरा दिल में उ लड़का है, ओकरा हम पसंद करै छी। आइ काल्हि देखै छियै फेसबुक व्हाट्सअप के जमाना है, लोग चैटिंग करैत करैत कहाँ से कहाँ चलि जाइ है, बुझलियै? देखियौ। ई सब शादी बियाह जे है जिंदगी के सवाल है, जन्म जन्म साथ रहे के है। आ बाद में फेर शादी कऽ लेब आ तकर बाद कहबै कि हमरा अहाँ नहीं पसंद छी, एना ओना हम दोसर से प्यार करै छली, ई सब बात नहीं नहीं, शादी अहाँके के ई बाद सब नहीं बात शोभा के देत। शिकायत के बिल्कुल अहाँके मौका नहीं देब। अगर अहूँके ककरो से प्यार उआर छै तऽ हमरा कहि दी। नहीं से तऽ हमरा ओहन कहियो नहीं भेल हन आइ तक, केकरो हम गलत नजर से देखबे नहीं केलियै, उ नजर से जे हमरा केकरो से प्यार हेतै। और हम पढ़ाई लिखाई में ज़्यादा ध्यान दिलियै, घर के काम काज में, बाकी फ्री टाइम में ध्यान दिलियै ना, तो हम लड़का सबके बारे में बिल्कुल नहीं सोचलियै। ये तखनी से अहाँ सर्दी छींक रहल छियै, खांसी भऽ रहल है की? और कथी सब होइ है? नहीं बस ये खाँसी सर्दी कनि ज्यादे भऽ जाइ छै आओर ओ हमर बाबूजी ठीके कहलखिन भोरे भोरे हमरा नहायके आदत छै बुझलियै अच्छा तऽ भोरे भोरे का जे ठंडा ज्यादे लगै छै ई ताहि सब दुआरे लक्षण मतलब कहिया से भऽ रहल है ई सब लक्षण मतलब कनि जा हटके रहू ने हाँ ज्यादा दिन से नहि पहिले तऽ थोड़ा मोड़ा छलै लेकिन ओते नहि छलै एकाएक अभी हमरा ज्यादे सर्दी खाँसी जकाँ भऽ गेल सर्दी खांसी होइ है आ सांसो ले में तकलीफ होइ है हाँ हल्का फल्का वो ज्यादा नहीं ओ बोखा बोखारो लगै है बुखार मतलब ज्यादा नहीं लागै छै 2 दिन 3 दिन से ओहो राति के देह गरम भऽ जाइए पता नहीं बुखार छै कि कथी लेकिन देह गरम लागैत रहै हमरा यानी सर्दी होइ है ना खांसी होइ है सांस ले में तकलीफ होइ है ओ सब बात छोड़ू ना आ बोखारो लागे ना तऽ ओ सब बात छोड़ू ना माथो दर्द करे है सुनू ना तऽ कहलियनि कि जे शादी समय। जल्दी करू। हाँ तऽ लेन देन में कहलू कि 2 लाख रुपया हाँ आ 2 भरि सोन हाँ आ एगो आ एगो मोटरसाइकिल मोटरसाइकिल देखियौ समधी आ समधिनी गरीब आदमी छियै एते मांग चांग करबै तऽ हमर बेटी केना बियाह जेतै समझी देखै छियै 5 5 10 10 लाख छै हाँ। सब दऽ रहल छै अहाँके तऽ 2 लाख रुपया मांगैया आब 2 भर सोना एगो मोटरसाइकिल गरीब देखियौ हम गरीब आदमी एते नहि दऽ पेतै कुछ कम करियौ बुझलियै आँय की घरो कम करियै? देखलियै जे फूस के है ओहि हिसाब से ने कोनो बात समझी तऽ करबै घरे देख कऽ ने अहाँके ओते कम जे छै से मांगि रहल छी की करबै अरे अहाँ सबके जे है कृपा होतै तऽ हमरा बेटीके तुरंत लगन हाँ। लागि जेतै बुझलियै ताहि दुआरे जे अहाँके हम तुरंत इन्वाइट केलहुँ आ कि अपने आबियौ आ लड़कीके हमर देख घरो लियौ दुआर तऽ देखलियै 2 मंजिला ई कोठा ओहन घरमे तऽ आइ 10 लाख अहाँ खर्चा करबै तऽ नहि भेटत अहाँके बुझियौ जे नसीब बेटीके नीक यऽ जे हमरा घर जा रहल यऽ एकटा गरीबके सरकार अपने कल्याण कऽ दियौ हमर बेटीके अपना घरमे पुतोहु मानि कऽ राखू की भेलो रो इधर आवा इधर आवा जल्दी आवा इधर की भेलो बौआ रो की भेल बौआ यौ इधर आ इधर आ। की ई शादी नहीं हो तो ई रिश्ता कैंसिल कर आय की भेलो कैंसिल कर आय केहन बात अहाँ कऽ रहल छी अरे तखनी से ई छींक रहल है खांसी भ रहल है बुझली हाँ। आ सांस ले में एकरा तकलीफ हो रहल है हाँ। बुखारो लगे है आ माथो दर्द करे है हाँ। आ बुखारो लगे है माथो दुखाई है ई लड़की के कोरोना भ गेलै बाप रे बाप। आइ जाउ समझी अहाँके बेटीके पहिले से सर्दी भए कऽ ई हाँ कोरोना गे रहै तऽ बाप रे बोलतियै ने बाप गे गे तोरा कनिको अथी विचार नहि होइया ओते खसनाइ आ छेकनाइ हैं? बाप रे बाबू बौआ बहुत रो कोशिश करै छी नहीं रुक रहल छै तऽ हम की चल करियै? बाबू तऽ बहुत हाँ। अब एक मिनट नहीं रुका चला जांच कराबै छी ई रिश्ता के हम इहे पर सर्दी ठुकराबै भऽ छी गेल है ओकरा हम दवाइ आनि देबै तुरंत ठीक भऽ जेतै नहीं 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 यौ, पहिले जांच कराओ कराओ। नहीं करब हमरा कोरोना वायरस नहीं फैलावे के चल गए चल बौआ रो बाबू चल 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 चला चला चल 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 निकल निकल यौ, समझी। जांच करावे पर तो चल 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 यौ समझियौ बाप रे अब चौपट खा देलकै ई कते मेहनत से घटा के बजा के लायल रही आँय ई चलि जैतो कोरोना भऽ जेतौ तऽ हमरो ने भऽ जात गे आ पूरा गाँवो समाजके ने भऽ जेतै आँय अगर जाँचमे तोरा निगेटिव निकलतौ हाँ तब तऽ शादी भऽ सकै हो आ यदि पॉजिटिव निकलि जेतौ तऽ बस दुनू बाप बेटी इलाज कराबो हॉस्पिटलमे चल चल इलाज करबै छी देख लेलियै श्रोता बन्धु कते बड़का बात भऽ गेलै ताहि दुआरे कहि रहल छी कि अहाँके परिवारमे गाँव मोहल्लामे जखने एहन परसेंट भेजतै जकरा खाँसी होय छींक आबै बोखार लगै साँस लेबऽमे तकलीफ होय तऽ तुरंत जाकऽ अहाँ जे डॉक्टरसँ सम्पर्क करू आ ओकरा जाँच करबाउ नहि तऽ एक आदमीके बीमारी होयके कारण सब आदमीके बीमारी पड़ि जायत आओर कोरोना बहुत खतरनाक बीमारी होइ छै जकरा लागि जेतै ओकरा जाने लऽ लै बुझलहुँ कि नहि ताहि दुआरे अपने सब सुरक्षित रहू सचेत रहू आ हमेशा जे है नाकमे मास्क लगायल करू।